हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ चिली पनीर बनबऽवला छी। चिली पनीर बहुत आसानीसँ अपना घरमे अपने सब बना सकै छी। चलू सबसँ पहिले पनीर लेलहुँ हेँ, 300 ग्राम पनीर छै। आ ओहिमे लाल मिर्च जे आबै छै कश्मीरी लाल मिर्च, तऽ ओकर पाउडर हम डालि देलियै। आ ई नीमक छै, नीमक कनिए देबै स्वादके हिसाबसँ। ई कॉर्न स्टार्च आबै छै, कॉर्न फ्लोर जकरा कहै छियै। अपने सबके घरमे कॉर्न स्टार्च नहि हैत ने, ओहि जगहपर 1 चम्मच मैदा दऽ देबै। आ ओकरा सबके हम मिक्स कऽ दै छियै। देखियौ, चिली पनीर जे छै ने से बहुत आसानीसँ घरमे बना लेबै। सबके एनाही मिक्स कऽ कऽ चलू हम कढ़ाइपर हम तेल दै छियै। तेल जे छै से सरसोके हम यूज कऽ रहल छी, अपनेके जे यूज करैत हैब ने से तेल यूज करब। आओर सबके हम एहिमे लोहियामे एकरा सबके फैला दै छियै पनीरके। आओर लगभग लगभग 3-4 मिनट बाद ने एकरा उल्टाबै छियै, तऽ देखियौ ई एक साइडसँ बिल्कुल फ्राइ भऽ गेल हैत। आ अखन एहिमे जे नीमक दऽ देने छलियै ने मिलबैत कालमे, तऽ ओहिके वजहसँ ई पनीर जे छै से काफी सॉफ्ट भऽ गेलैए। तऽ धीरे धीरे कऽ कऽ एकरा उल्टाबू, सबके उल्टा लिअ। तकर बाद जे छै से फ्लेम जे छै गैसके ओ मीडियम फ्लेमपर राखब। आ उल्टाबैत कालमे बिल्कुल हल्के हल्का हाथसँ उल्टायब ताकि ई टूटय नहि पनीर। आओर ओहिके बाद जे छै से फेर 2-3 मिनटके लेल उल्टेलाके बाद छोड़ि दियौ आ तकर बाद निकालि लेबै। देखियौ ई भऽ गेलैए, आब हम निकालि लै छी सबटा। जेना होटलमे बनै छै ने, बिल्कुल एही तरीकासँ अहाँ घरपर चिली चिली पनीर बना सकै छी। देखियौ बिल्कुल फ्राइड भऽ गेलैए। आब ओही तेलमे ने हम जीरा दऽ देबै। जीर जे आबै छै अपना सब जानैत हैब, ओ जीर दऽ दियौ आधा चम्मच। आओर ओहिके बाद जे छै से प्याज देखियौ, प्याज जे छै से एकटा नम्हर साइजके प्याज छलै, जकरा काटलाके बाद जे छै से कली कली जे छै देखिए रहल छियै केना अलग कऽ देलियै। एहि तरीकासँ काटि कऽ जे जेनाही साइजमे पनीर काटने छलियै ने, एहि साइजमे काटि कऽ प्याजके कली कली अलग कऽ कऽ एहिमे दऽ दियौ तेलमे। ओहिके बाद मिक्स कऽ कऽ आब ओनाही जे छै से टमाटर सेहो एकटा बड़का साइजके रखने छलियै, ओकरो बीज जे छलै टमाटरके से निकालि कऽ ओनाही काटि देलियै। आब सेहो टमाटर दऽ दियौ। आ तकर बाद जे छै से शिमला मिर्च जे छै सेहो एगो नम्हर साइजके जे छै से शिमला मिर्च दै छियै। तकरो देखिए रहल छी जे एकरो बीज निकालि देने छलियै, सिर्फ आओर सिर्फ शिमला मिर्चके दऽ रहल छी एकर बीज साइड कऽ कऽ। आओर सबके हम मिक्स कऽ दियौ। लगभग 2-3 मिनट बाद सॉफ्ट सॉफ्ट भऽ गेल ने, तकर बाद जे छै से एहिमे किछु मसाला दऽ दियौ। तऽ मसाला जे छै से एहिमे मिर्च पाउडर जे आबै छै तीखावला, तऽ हम ओ लगभग आधा चम्मच तीखा मिर्च पाउडर दऽ दै छी। करू लाल मिर्च पाउडर जे आबै छै, ई जे छै से टमेटो केचप आबै छै जे किराना स्टोरमे बहुत आसानीसँ मिल जायत। ई ग्रीन चिली केचप आबै छै, से दऽ दियौ 1 चम्मच। आओर 1 चम्मच जे छै से सोया सॉस सेहो छै, सेहो दऽ दियौ। जतेक हम कहि रहल छी ने बिल्कुल एहि तरीकासँ सबटा 1-1 चम्मच कऽ कऽ दऽ देल करियौ। एहिमे विनेगर छै सेहो 1 चम्मच दऽ दियौ। आओर सबके मिक्स कऽ दै छियै। एनाही कऽ कऽ सबटा मिक्स 1-1 चम्मच कऽ कऽ दऽ कऽ सबटाके मिक्स कऽ देल करिबै। आब जे छै एहिमे से नीमक दऽ दियौ। नीमक जे छै से अपना स्वादके हिसाबसँ देब, जेनाकि पनीर जे छै से अपने जाहि क्वान्टिटीमे लैत हैब ताहिके हिसाबसँ। हम तऽ 300 ग्राम लेलहुँ हेँ। आ ई जे छै से कश्मीरी लाल मिर्च पाउडर छै, एहिमे कलर बहुत सुन्दर आबै छै, तऽ ई जरूर देब। एहिमे हल्दीके हम बिल्कुल यूज नहि केलहुँ हेँ, किया तऽ होटल स्टाइल हम चिली पनीर बना रहल छी, तऽ एहिमे जे हल्दी देबै ने तऽ एकर कलर जे छै से कनि दोसर तरीकाके भऽ जेतै, तऽ बिल्कुल हल्दी नहि देलियै। आ ई कॉर्न स्टार्च जे छै से हम 1 चम्मच आधा कप पानिमे घोरि कऽ एहिमे दऽ दै छियै। यदि अपने कॉर्न स्टार्च नहि हैत ने तऽ मैदा एक आधा आधा चम्मच मैदाके आधा कप पानिमे डालिके एकरा मतलब घोरि कऽ एहिमे धऽ देल करबै। देखियौ ई लगभग 2 मिनटमे ने गाढ़ भऽ जेतै। एकर ग्रेवी जे छै से बिल्कुल ग्रेवीके दुआरे देलियै। आ एहिमे की हेतै जे पनीर देलाके बाद बिल्कुल पनीर सॉफ्ट बनि जेतै। आब एहिमे पनीर जे फ्राइड कऽ के रखने छी हम से दऽ दै छी। सबके एहिमे लपेटि दियौ। आ एकरा जे छै से अपने सब रोटियोके सङ्गे खा सकै छी, नहि तऽ एक चिली पनीर जे छै से ओनाही प्लेटमे दऽ कऽ फॉगवला चम्मचसँ खा सकै छी। ओना लोक खाइ छै तेनाही नाश्ता सबमे। अपने कोना रोटी संग खायब तऽ खा सकै छी। एहिमे धनिया पत्ता दऽ दियौ। आ देखियौ, धनिया पत्ताके जगह पर यदि अपने संगमे प्याज हैत, हरियर पत्तावला प्याज हैत ने, तऽ अहाँ ओ प्याजके पत्ताके मेही मेहीमे काटि कऽ एहिमे दऽ सकै छी, लगभग 1 कटोरी। ई देखियौ, भऽ गेलै। गैस बंद कऽ देलियै। आब हम सर्व कऽ कऽ देखबै छी अपने। एकटा प्लेटमे निकालि कऽ अपनेके देखा दै छी। बहुत सुन्दर भेलैए, बहुत टेस्टी भेलैए। बहुत आसानीसँ घर पर बना लेब। होटलमे जे खाइत हैब ने, आब घर पर बना कऽ बहुत आसानीसँ खा सकै छी। बिल्कुल होटल जकाँ, होटलोसँ बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार हैत। एक बेर बना कऽ ट्राइ जरूर करब। देखियौ, बिल्कुल एही तरीकासँ बनि कऽ तैयार हैत आओर होटल स्टाइल बनि कऽ तैयार हैत।